हमरा नहि शोर करू, हमर बाट काटल अछि, गामक सिमान जकाँ हमर मोन बाँटल अछि। एक गोट पारिजात अहाँक नाम, एकटा बबूर बोन हमर गाम। दुनू गोटेक बीच समय निस्सासँ मातल अछि, गामक सिमान जकाँ हमर मोन बाँटल अछि। अहाँ प्रेम आँखिक अमर भाषा, हम कंठरुद्ध एक अभिलाषा। अन्हरिया डोरासँ प्राण हमर गाँथल अछि, गामक सिमान जकाँ हमर मोन बाँटल अछि। नमस्कार, प्रणाम। हम अमित मिश्र, अपने सबके स्वागत अछि अपन कार्यक्रम व्यक्तित्व परिचय में। अपन सामाजिक उत्थान लेल नवीन सोच प्रस्तुत करैत ई कार्यक्रम निरंतर अपने सबके आशीर्वाद आ प्रेम से आगू बढ़ि रहल अछि। सन 1860 ईस्वी में मिथिला में आधुनिक जीवनक सूत्रपात भेल। सिपाही विद्रोह से जे अराजकता छायल छल ओ दूर होबऽ लागल। पश्चिमी शिक्षाक प्रचार प्रसार सेहो होबऽ लागल। एहि समय साहित्यिक एवं सामाजिक संस्था के स्थापना भेल जे नव जागृति के कार्य के पूर्ण करबा में संलग्न भेल। फलस्वरूप लोकक अभिरुचि प्राचीन साहित्यिक अन्वेषण आ अध्ययन दिस गेल, जाहिसँ नवीन युग के अनुरूपे साहित्यिक नींव पड़ल। मैथिली साहित्यक नव युगक निर्माण में कवीश्वर चंदा झा के नाम सबसँ महत्वपूर्ण अछि। ई कहल जा सकैत अछि जे मिथिला अपन लोकक लेल विख्यात रहल अछि। स्थान व्यक्ति के पहचान दैत छै आओर व्यक्ति ओहि स्थान के लोकप्रियता। जखन व्यक्ति एकटा व्यक्तित्व बनि जाइत छै तऽ ओहि स्थान के सार दर्शाबैत छै। अजुका व्यक्तित्व परिचय में हम जाहि व्यक्तित्व के चर्चा अपने सबके सोझा करब ओ कवि, गीतकार, नाटककार, कथाकार एवं संपादक मैथिली और हिंदी साहित्य जगत के सम्मानित नाम छै। भाषा और माटि से लगाव हिनक बहुत पुरान छै। आधुनिक प्रयोग हिनकर साहित्य लेखन में देखल जा सकै छै। आ मैथिलीक पहिल चौबटिया नाटकक नाटककार गंगेश गुंजन। नाम तऽ प्रायः बुझल हैत और गाम हमर जतऽ बैसल छी अहाँ पिलखबार। पहिने तऽ हमरा लोकनि दरभंगा जिलामे पड़ैत, आब मधुबनी जिलामे पड़ै छी। एहि गाममे एकटा पोस्ट ऑफिसो बहुत बादमे भऽ कऽ भेलै। एहिठाम जतऽ अहाँ बैसल छी ताहिठाम बाढ़िके पानि रहै छलैए, पूरा भदबारि। एहि पृष्ठभूमिमे एकटा जे कहक चाही पंडित परिवारमे पढ़ल, मने जाहिठाम मने शास्त्र आ विद्वत्के परम्परा रहलै या वातावरण रहलै, तऽ ओहिमे से जन्म अइ हमर। यद्यपि सेहो कनि दिक्कत ई लगैए जे हमर जन्म ओना भागलपुरके बरारीमे अइ, पैतृक तऽ इएह अइ, तऽ नेनेसँ कहियासँ एतऽसँ जुड़ल छी हमरा मोन अइ। एतबा मोन अइ जे हम भागलपुरसँ आ पटना आओर गामसँ से तते एकम एक रहै जे हमरा ई नहि कहि सकै छी आइ हम एतेक दिनक बाद जे कहिया हम भागलपुरसँ एतऽ आयल छी आ कहिया एतऽसँ भागलपुर। एक खास समय जेना 57के बाद हम कहि सकै छी। मोन पड़ै जे चौथा स्कूलमे हम बरारी स्कूलमे पहिल बेर हाई स्कूलके तौर पर जे पढ़ने छी, जाहिमे से श्री लक्ष्मीकांत झा जी जे प्रायः पहिल रिजर्व बैंकके गवर्नर रहथिन, ओहीमे से ओ पास केने छथि। आ हमर बड़का भैया सेहो जे एहि गामके पहिल ग्रेजुएट छलाह सेहो ओतहिसँ केने छथिन। भागलपुरमे चौथामे रही, एतऽ तीसरामे नाम लिखा जाय से 2 बेर भेलै। तेसर बेर जहन रहै तऽ वाटसन रूटके चौथा कि पाँचवामे हमरा नाम लिखायल। तकर बाद लगभग रहलियै एहिठाम। आठवाँमे जे गेलहुँ वाटसन स्कूलमे गेलहुँ, ताहि चंद्रनाथ बाबू सन हेडमास्टर रहथिन, हुनकर बड़ा प्रशस्त रहथि, ओसभ एक से एक लोक रहथिन। कुलानंद बाबू, कुला बाबू रहथिन। ओकर बाद ओतऽसँ फेर हमरा से किछु कारणवश से हमरा जाय पड़ल राँची। राँचीमे मारवाड़ी स्कूलमे हमरा आठवाँमे प्राइवेट देबऽ पड़ल, सर्टिफिकेट नहि लऽ कऽ गेल रहियै से। नौवाँमे ओतऽ पढ़लियै, नौवाँ दसमा आधा पढ़ि कऽ से अन्दाज कहै छी 55 रहल हेतै, 55 रहल हेतै। ओतऽसँ जहन एलहुँ हम तऽ एहिठाम वाटसन स्कूलमे नाम नहि, तकनीकी रूपसँ नहि लिखा सकै छलै। स्कूल सूर्य स्कूलमे नाम लिखायल, जे सूर्य स्कूलमे 1 साल सीनियर ईश्वरचंद्र गुप्ता जे बड़का मूर्तिकार अंतर्राष्ट्रीय ख्यातिके भेला, हमरा से 1 साल सीनियर छलाह, 2 साल। आ अभिनेतो बड्ड सुन्दर छलाह ओ गुप्ता जी, अभिनेते रूपमे हम देखने रहियनि। ओतऽसँ निकलि कऽ हम गेलहुँ भैया हमर पढ़ाबै पटना आबि गेल छलाह हे तऽ बी एन कॉलेजमे भैया नाम लिखा, हमरा नाम लिखा गेल बी एन कॉलेजमे। हमरा सबके निर्माण किछु चारित्रिक निर्माण एहिठाम कौलिक रूपसँ तेहन रहै जे बहुत अहाँके बहुत कम कऽ कऽ आँकू अपनाके। कोनो गुण जे तकर अपने नहि कहियौ, अहाँ सोचू तऽ नहि जे बजबो नहि करू। दुखो रहत अपन नहि, अहाँ नहियो रहै दुख मानि लियौ, के झंझट करए, कोइ कहत लोक नीक लोक जे छै झगड़ा करऽ गेला है। हिन्दीमे हमरा रहै जे हम पढ़ब तऽ हिन्दिए पढ़ब, ऑनर्स पढ़ब मनोविज्ञान। आ हिन्दीके कोइ पूछैवला नहि, जेना मैथिलीके कोइ पूछैवला नहि, हिन्दीके कोनो महत्व नहि रहै। लेकिन हम कहलियै नहि, पढ़ब तऽ हिन्दिए पढ़ब। तऽ ओहिमे बी ए ऑनर्स केलहुँ 61मे, बढ़िआँ अङ्क भेल। तकर बाद फेर ओहिसँ पटना विश्वविद्यालयमे नाम लिखाओल गेल। आब जेना तेना एम ए मे क्लास ओते नहि भेल बढ़िआँ, फर्स्ट क्लास नहि भेल आ कए तरहक आरो भऽ गेलै नहि। ताहि बीच हमरा से कहानी ईसब काफी लिखऽ लगल तऽ आर्यावर्तमे या नवराष्ट्रमे स्थानीय पत्र छपैत रहए। रामदयाल पांडे जी बड़ विशेष पत्रकार रहथिन, बहुत पैघ कवि। वो हमर कहानी छापे तो वह कहने तुम रेडियो क्यों नहीं जाते हो, तो हम कहने बड़ा हिचकिचाहट कहने जाओ तुम रेडियो। जेन हमरा ठेल ठाल के पठौलनि ओ हमर एकटा कहानी जे छप अथी रहै, ओ लम्बा कहानी रहै, तऽ ओहिमे से ओ जहन देखलनि प्रोड्यूसर केशव पांडे जी, बादमे हमर रेडियो गुरु भेला, हुनके कारण रेडियोके जे जे अथी भेलहुँ, ओ देखलनि कहलनि जे कहानी तो अच्छी है लेकिन बहुत लंबी है, इतनी लंबी तो चलेगी नहीं, परसों मिलिए आप। उसमें रेडियो तेडियो के तऽ अथी अथी टेलीफोन के ओते नहि रहै। हम रानी घाटमे रहैत रही ओतऽ महेन्द्रूमे एकटा लॉज रहै, चिन्तामणि लॉज, जतऽ हम पहिल मैथिली कहानी अन्हार इजोत आर अभिनय दूटा कहानी ओतऽ लिखने रही, जे प्रभास चौधरीके दबावमे। जहन परसू के भेंट केलियनि तऽ कहने जे है कहानी तुम्हारी अच्छी है लेकिन ये करना है। विद्यार्थी ने एम ए में पहिल वर्ष खत्म भऽ रहल हैत, आप खुद पढ़िएगा, तो हम कहलियै जे पढ़ने दीजिएगा। ओहि समय माने आलेख लऽ लेल जाइत रहै रेडियोमे, लेकिन यदि आवाज अहाँके अथी नहि ओकरा प्रसन्न नहि भेलै, ऑडिशन जकाँ स्क्रीनिंग नहि आइ काल्हि अहाँसब जेना करै छी से होइ, हमरा से सब किछु चलिए स्टूडियो गेलहुँ तऽ ओहिठाम हमरा उपाध्याय जी प्रोड्यूसर रहथिन, ओ दोसर गुरु हमर, ओ एनाउंसमेंट से ओ बड़ सिखौलनि बादमे, वएह रिकॉर्डिंग केलनि। बड्ड बढ़ि गेलै, 30 मिनट भऽ गेलै, हमरा 14.5 मिनटमे कहानी ओ काटऽ लगलखिन, बहुत तऽ कटलखिन ओ, लेकिन जहन अंतिम कहलियै नहीं 1 मिनट और बढ़ रहा, आधा मिनट, तो यहाँ से कन हम ठाढ़ भऽ गेलियनि एकदम तामसे। तो आप क्या समझते हैं, मैं कनन कनन मुँह भऽ गेलियै। जब आप क्या समझते हैं हम खाली रेडियो के लिए कहानी, हमारी कहानी जब कट जाएगी तो हम क्या रेडियो के लिए खाली कर रहे हैं। तो वो कन बैठो कंधा पर हमारा अथी के देख लेंगे, बैठो नहीं काटेंगे। बाद में वो काटि देलखिन, लेकिन हमरा कहैके मतलब जे कोन क्रम अहाँके कतऽ, जेना ई यदि ओना ओ नहि केने रहितथि आ ओहो एकटा यदि अफसर जकाँ केने रहितथिन तऽ हमर की भविष्य, प्रोफेसरीमे हमरा वएह छलै कि से कोइ नहि कहल जा सकैए। तऽ ओ एकटा घटना ओ हमरा बुझल रहै, बुझलखिन मनोविज्ञान युवकके। ओ जे ब्रॉडकास्ट भेलै से अखिल भारतीय कार्यक्रम कविताके होइ छलैए ओहि दिन, साहित्य अथी भारतीय नृत्य कला मन्दिरमे रहै लाइव, ओहिसँ ई जुड़ल, एतऽसँ ई खतम भेलै आ गोइंग ओवर कयल गेलै, से बड्ड लोक सुनल नहि रहै हमर कहानी, बहुत लोक संजोगो रहै, ताहिसँ ततबा हमरा अथी एकेटा कहानी भऽ गेल। विश्वविद्यालयमे लोक भोरेसँ विश्वविद्यालयमे बुझऽ लागल कहानीकार, वएह हमरा कहलनि जे आप कहानी अब रेडियो अनाउंसर हो जाइए, क्या होता है अनाउंसर, तो हंसऽ लगला एकदम से, वो जो तलत में हूँ तो लता मंगेशकर हाँ उसे पैसे मिलेंगे उनका। हाँ ओहि समय ट्यूशन त्यूशन कऽ कऽ गुजर करैत रहै भोरे। ई भऽ गेल हमर साहित्योसँ, यानी हमर रेडियोमे हमरा आवेदन नहि करऽ पड़ल आ रेडियोमे हम साहित्यके कारण गेलहुँ, कहानीकारके रूपमे गेलहुँ। हम कहानी दूटा कहानी 3टा कहानी भेल, तकर बाद वएह सब फेर कहलनि जे अहाँ रेडियोमे अनाउंसर भऽ, फेर एकटा हमर ऑडिशन जैसे विधिवत भेल, दिल्ली पठाओल गेलै, तकर बाद से कैजुअल पहिने भेलहुँ, ई सब भेलै। तकर बाद विविध भारती जहन शुरू भेलै पटनाके 2 अक्टूबर 1963 की 64 के, हमारे तब रिजल्ट रिजल्ट भेट गेल रहै, नहि कोइ प्रोफेसरी कतहु नहि भऽ सकल रहै, बेरोजगारी, तऽ हम ओहिठाम ओ से वएह एनाउंसरिए वएह करऽ लगलहुँ, प्रोग्राम एनाउंसर हिन्दीके, ओहिमे भऽ गेल। तकर बाद साहित्यिक सबसँ सम्पर्को हुअ लागल आ भारतीय कार्यक्रम एकटा रहै बी एन कॉलेजके, तकर हमरा सम्पादक बनाओल गेल। अपना मोन जे बड़का प्रेमचंदे भऽ कऽ गेलै, निराला भऽ कऽ सब जाइ छै। ओ अहाँ सबके नहि रुचि हैत तेँ जे लेखक भऽ कऽ गेला बा से अपना इसकुलसँ सएह भऽ कऽ जाइ, हमहूँ सएह भऽ कऽ गेलहुँ अपना मोने। ओतऽ ओकर सम्पादक हमरा बजौलनि, तुम्हारी ये कहानी? हाँ, तुम्हारी कहानी तो प्रेमचंद से भी पुरानी है। आप सोचियो, देह अथी भऽ गेलै अपमानसँ, लेकिन तुम कहानी अच्छी लिखने वाले हो, तुम लिखो। वएह तकर बाद हमर अथी केलनि कएटा सब, मधुकर गंगाधर जे कहक चाही साहित्यिक गुरु हमर हिन्दीएके, आ वएह भेला ओ हुनकर, ओ बहुत हुनका सङ्गे बहुत घुमलहुँ, वएह लऽ जाय दिनकर इत्यादि, प्रभात जी, जतेक बड़का लेखक छलै सबसँ हुनके कारण हमरा ओ उनके, हम तऽ विद्यार्थी रही, सम्पादन के लिए भारतीके सम्पादन केने रही। हँ, पहिल बेर ओहिमे हम से मैथिलीके नाम से हमरा मोन अइ, ओ हमरा केना केलियै से ओ अपना जे पहिल बेर मैथिलीके प्रवेश करू तऽ विवाद भऽ गेलै मैथिलीके नाम पर। एकटा कहऽके चाही जे सामाजिकता छै, अपने तऽ हम लिखलहुँ बादमे, ओ रहए पहिल उपक्रम, ओ हम ओ प्रयोग केने, ओकरा हमरा डाँट ताँट पड़ल रहए से हमरा मोन पड़ैए। ई बात ककरो नहि बुझल छै, हमरा एखन अचानक मोन पड़ल। हमरा भारतीय साहित्य जहाँ कहलहुँ ने, तऽ ओकर बाद से फेर वएह एहिमे भेल, तकर बाद लिखै पड़ि गेल। रेडियोमे केन्द्र रहै छै, ओहिठाम बड़का बड़का लेखक सब आयल। रेडियोके इएह विशेषता रहै जे ओहिठाम यात्रियो जी अबै छथि आ एकटा नवो लोक, रिक्शोवलाके हमरा लोकनि बजबियनि हुनको, साधारणो लोक, कुलपतियो आबि रहल छथि। आ इन्दिरा गाँधीके रिकॉर्डिंग तऽ हमरा लोकनि देखने छी, हमरा समयमे भेल छनि। जाकिर हुसैन जे रहथिन राज, हुनकर तऽ रिकॉर्डिंग केने छी हम, जे पी के रिकॉर्डिंग लगभग केने छी हम ओहिठाम। माने रेडियोके से एकटा विशेषता रहै जे ओ विश्वविद्यालयोके विश्वविद्यालय रहै। आब तऽ ओकर भूमिका नहि हम कहब, ज्ञान ओतबा राखऽ पड़त जे सबसँ गपशप कऽ सकी, विशेषज्ञता ओतबा, सजगता जे पत्रकारके जे होइ छै ओ राखऽ पड़त। आ कएटा कार्यक्रम तेहन करऽ पड़त जे अहाँके आइ दिल्लीसँ निर्देश भेलै आ रातिमे 9:30 बजेके या भोरमे अहाँके करबाक अइ, प्राण निकलि जाय लोकके। साधन बहुत कम, गाड़ी नहि, माइ रिकॉर्डिंगके सुविधा, रिकॉर्डिंग प्रचलन लाइव करू, से सब रहै। ताहिमे से विकास जेना तेना जे भेल, पर पढ़ाइमे ओहिमे बाधा भेल। पहिल किताब हमर अन्हारी जो प्रभास जीके कारण 65 64 ईस्वीमे छपल रहै। दुख है जे हमरा ओहि विषयमे हमरा एतेक दिन पर आइ कहऽ पड़ि रहल है। ओ पहिल संग्रह हमर कहानी अइ, पहिल जे नहि छै, पहिल बेर जे जेना ओ नवगछली फड़ै छै तकर जे फल एकटा सौरभ होइ छै, ओकर सीमो छै, ओकर अथियो छै, सौन्दर्यो छै। पहिल कहानी ओहिमे छै अभिनय आबि गेल छै, लेकिन छपल हमर अन्हारी जोते शीर्षक जे छै अन्हारी जो छै, तऽ कहीं नहि अभिनय दोसर कहानी, लेकिन मिथिला अभिनय प्रभास चौधरी दुनू एके संगे इकट्ठे दऽ एलखिन, तऽ हुनका जे अथी भेलै अभिनय नीक लागल तऽ छपल। ओहिमे अंतिम कहानी जे छै ताहि पर हम कहऽ चाहब, बन्हेज नामके कहानी छै, ओ हमर 63के कहानी छै, 62 63के कहानी मिथिलामे छपल छै, 64मे संग्रहमे आबि गेल छै। ओहिमे हम नारी नारी चेतनाके सेहो अपन अनपढ़ एहिठाम ओ शिवा छलै हमरा सबके पैघ भाय जे के अथी रहै, क्योटोली आगाँमे छै ओकरे, हुनकर कनिआँ रहथिन अथी गंगापुर, हुनकर घर रहनि गंगापुर वाली कहि हमरा सबके बहुत जर बड्ड लोकअप रहथिन हुनकर, ओ बहुत दबंग रहथिन, बड्ड अथी रहथिन। हुनके कहानी छै ओ जे अपन बरके बन्हे अथी पंचैती भेल रहै कोनो ई परिवार जे छै ताहिठाम हुनकर खवासनीके काज करै छलखिन, तऽ कोनो एकटा अपमान भऽ गेल हेतै, नहि होइ छै तऽ ऐँठी तऽ छलैहे, ओ सब अथी भेल जे नहि आब हिनका जे ओहि घर पैघ घरमे काजे नहि हमरा लोकनि करब, बन्हेज कऽ देलकै, तकर ओ खिलाफ कऽ देने रहै। ओ औरत जे स्वयं निहत्था, जकरा कोनो अथी नहि, नहि पढ़ल लिखल नहि, ओ एकटा पुरुषके सत्ताके अथीमे आओर वजूदके पक्षमे से अथी केने छै, विद्रोह केने छै। ओकर बर जहन जे कतऽ जाइ छै, हवेली जाइ छै, तऽ तोहर हम तोहर बर हमर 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 हमही कायम केलिए या जे बन्हे जेतै, आ तू हमरे स्त्री भऽ कऽ तोहर स्त्री कथीक तोहर स्त्री जे हमर भूखल बच्चा हमर मरि रहल ओकर कोनो औखध नहि करा सकै, हमरा जे 3 साँझ खेना हमरा भऽ गेल तऽ कहतौ तो बड़ कथीके बड़, हमरा अपन जीवन रक्षा लए बेटी बेटीके रक्षा लए। आ ओकरा साहस नहि भेलै ओकर रोकैके, बन्हेजके जो तोड़ने छै ओ कहानी, कोइ एकर व्याख्या कहियो नहि करै गेलै, एकटा औसत कहानी लेलकै जे ई नवका कोनो प्रपञ्च छल, नवका नहि छै, सबटा चलैत आबि रहल छै। साहित्योमे नीक नीक लोक प्रपञ्च केना करै छलखिन हेँ, तखन हमर भम बूझल अइ हमरा ने। ओहि तरहक हम देखने छी जे हमरा हमर जे जेना जेना हमर तऽ ओ 67 ईस्वीमे छपल रहए हम एकटा मिथ्या परिचय, पहिल दीर्घ कविता छै मैथिलीके। गुंजन जी बड्ड दुरूह लिखै छथि, बुझैमे नहि अबै छै। ओ गुंजन जी हम जे लिखैत रही, इसी हम हिन्दी संसारसँ आयल रही, हमर बेसी संसार जे रहै हिन्दीके रहै अनुभवके। गामके पटनोमे ओहन तऽ नहि रहै, गामके रहै तऽ गाम हमर सीमित भऽ गेल रहै, तऽ हमर जे संसार अनुभव आबैके से हिन्दी संसार रहै। ओ अनुभव नव रहै, अनुभव नव जे हिनका सबके नहि पहुँचनि तकरा ओ भाषासँ जोड़थिन, कम्युनिकेट नहि करै छथिन। अहाँ ओ अनुभवसँ अपनाके आत्मसात नहि कऽ सकै छलखिन हेँ। मैथिलियोमे जे हमर कहानी सब रहै से तऽ ओहूमे कएटा अहाँके ध्यान हैत, ई दूटा तऽ अहिना मोन पाड़लहुँ अहाँके। अभिनयोमे अभिनयोके जे व्यंग्य छै से की छै, सम्बन्धमे जे प्रपञ्च हुअ लगलै तकर पहिल कहानी हम ओ लिखने छी 62 63मे। सब बना अपना विषयमे हम नहि, एखनो आब चूँकि अथियो भेल, मौको भेल, अहाँ पुछलहुँ एहि प्रकारसँ हमरा कोइ इंटरव्यू कोइ तरहसँ नहि केलक। हमरा तऽ जहन हम जवान रही, जहन कोनो हमरा ई नहि रहै स्थान, तखन तऽ हम एहि बातके लगेबे नहि ककरो केलियै, एकसँ एक लोक किनको अपमान नहि केलियनि। दोसर होइ छै कि चेला चटनी मोड़ीके हम कोनो युवक नहि कहने है जे ओकर सम्मानके मूल्यपर ओकरा हम कोनो अथीके नहि होइए, ओकरा सङ्गे मेहनति करियै। ई सरस्वती सङ्गे प्रतिज्ञा अइ, साहित्य सङ्गे प्रतिज्ञा अइ, तैयार केलियै ओहूठाम भागलपुरमे तैयार केलियै विद्यार्थी सबके। एकटा अथी छै पत्रिका भागलपुरमे निकालियै, आपातकालमे निकालने रहियै सही सही कऽ कऽ। पहिल चौराहा नाटकके जे मने भागलपुरमे जे प्रदर्शन हम केने छी, हमरे निर्देशन सही सही निर्देशनमे गिरगिट नामक नाटकके प्रयोग बड्ड केलियै। आब जेना मानि लिअ हमर जेना बुधिबधिया नाटक अइ, चौबटिया नाटक, हमरा जहाँ तक बुझल ओकर बाद चौबटिया पर कोइ नहि प्रयोग केलकै। हमरा बुझल जे नहि एहि विधामे जरूर, मने हमरा एकटा ई कहब जे हमरा सब दिन लागल जे लिखैमे तऽ नीक बेजाय लोक अपन लिखै, हम किछु तेहन लिखी जस लए नहि, हम किछु तेहन लिखी जे नव बाट जकाँ बुझाइ लोकके, जाहिमे काज नहि भेल होइ। अहाँ देखू पहिल लोक उपन्यास हमर ताहि प्रकारक प्रयोग अइ, कोइ नहि अथी केलकै। लिव इन आइ एतेक चर्चा भऽ रहल छै, आ मैथिलीमे पता नहि छै कि नहि, ओहि समयमे अहाँ गंगेश गुंजन लिख रहल छथि, कोइ नहि चर्चा केलकै। एहिसँ बेसी की भऽ सकै छै? पक्षधार सब अपन लोक, अपन लोकके, अपन सर सम्बन्धीके बढ़बैके अथीके, हमरा कोइ नहि। हम आ प्रभास मित्र, तेँ हमरा साहित्य मैथिलीमे साहित्यमे मित्र प्रभास जी खाली चल रहा, प्रभास हमर सम्बन्धिको छलाह है, तऽ से सब लऽ कऽ जे ओकर प्रभाव ओतऽ रहै। हमर हमर पूरा चेतना जे रहै आ भाषिक जे संवेदना रहै से मैथिली तऽ बादमे हमर स्वभावमे आयल, एहिमे तऽ दू मत नहि, हम कहियो एगो अस्वीकार नहि केलियै। हम एखनो मानै छी जे मैथिली शुद्ध नहि लिखै छी, हम प्रयास कऽ कऽ जतबा भेल से अपन, आओर शुद्ध तथाकथित मैथिली से सम्पादकक काज छै, प्रोफेसरक काज छै। ओ प्रोफेसरे नहि आब शुद्ध जनै छै महाराज, ककरो बर्दाश्त हेतै? दोसर अहाँ कहलहुँ फ्राइड के असर आर लेफ्टिस्ट जे कहलहुँ, दोसर जे से बहुत प्रत्यक्ष, ओ कोनो नुकायल नहि अइ, से हम शुरूसँ छी। हम मार्क्सके पूरा विधिवत नहि पढ़ने छी, लेकिन जतबा पढ़ने छी हमरा एखनो लगैए, आ हमरा अपनेसँ बहुत दार्शनिक परम्पराके हम सन्तान छी, एहि लहूमे ओ बहुत रास मीमांसा न्याय अइ, लेकिन हमरा लगैए जे एखन जे एहि संसारके, एहि समाजके, एहि मनुष्य मनुष्य सभ्यता संस्कृतिके अद्यतन सिद्धान्तकार जे छै से मार्ग एखन धरि, आ हमरा लगैए जे परिवर्तन जँ कहियो हेतै तऽ एही बाटसँ हेतै। विपथगामी लोक भऽ गेलैए, तऽ हम पक्षधर एकर छी। हम कहियो कांग्रेसो नहि भेलहुँ, भाजपाके तऽ सवाले नहि भेल, लेकिन इहो नहि हमर, हम वामपंथी तेहन वामपंथी, वामपंथियोमे दकियानु नहि, दकियानु छै हमर वामपंथ, तेहन हमर वामपंथ हम अपन अइ प्रचलित वामपंथी, ताहिसँ हम संतुष्ट नहि। हमरा लग हमर पार्टी एखन एलैए नहि, मार्क्से बाबा करथिन हमर, लेकिन औतै ओ, अब एबे करतै, एखन नहि एलैए, लेकिन एखन जतबा जे ने जतबा के रहत अहाँके काज ततबामे काज हेतै, कहीं तऽ ओहिसँ काज हेतै। तऽ हम छी तऽ मूल तऽ चरित्रसँ हम वामपंथी, अगर जे जँ छी कोनो विचारधारा तऽ ओ छी हम, एहिमे कोनो सन्देह नहि। फ्राइड इत्यादि जे छै, यदि ओ हुनका लोकनिके सीमित सोचब छनि, संकुचित छनि, ओ बहुत प्रारंभिक दशाके बात छलै। हमरा एकोटा कथे ओकर जे ने सेक्स ओकर प्रधान अथी छै, अतृप्त आकांक्षा, यौन आकांक्षा। अहाँ कोनो साहित्यमे हमरा तऽ एहि लए तऽ हम लोकप्रिय नहि भेलहुँ। बहुत लेखक हम अहाँके कहि रहल छी, बहुत लेखक साहित्यके कारण नहि, साहित्यमे सेक्स चर्चाके कारण ओ अपन आयोजित छै, नाटक हो, कहानीकार हो, नाम नहि कहब कहानीकारके, अहाँ स्वयं पढ़बै। ओ ओहिमे चूँकि ओ पक्ष ततेक उग्र छै, लोकके नीक लगलै। एहि दृष्टिसँ एकमात्र कथा हमर अइ से बहुत संकेतमे, लेकिन बढ़िआँ अइ। देह कहानी मात्र हम सेक्सके लेने छियै, लेकिन ओ सेक्स जे छै से विचारके केना प्रभावित करै छै, सामाजिकताके केना, अहाँके आचरणके केना प्रभावित, से तऽ छै, से फ्राइडके नहि रहलै। कोनो जे विशेष विचार छै चंद्रभूषण जी, से अन्ततः सामाजिक ओहि व्यवहारेमे आबि कऽ परिणत अथी होइ छै ने यौ, परम्परा। आ जखन लोक स्वीकृति भेटै छै तखन ओ विचारके आयु होइ छै। एक कोनो यदि अहाँके प्रेरक तत्व अछि तऽ ओ प्रेमे अछि जे अहाँके जियै लए बाध्य करैए। आ प्रेमसँ बढ़िकऽ, प्रेमसँ बढ़िकऽ हमरा से मनुष्यत्व नहि बुझाइए। पूरा साहित्य जे नीक लेखक जे छै से एकरे इर्द गिर्द चलै छै समाजमे। लेकिन ओ एक, लेकिन जीवनमे जतबा, जेना भोजनमे जे जतबा निमकके जरूरत, नून होइ छै, राजनीतियो हमर नून जकाँ जीवनमे, जेना भोजनमे नूनके आवश्यकता छै, जीवनमे राजनीति जतबा हस्तक्षेप छै हमर साहित्यमे ओतबा। कोनो वामपंथ होइके बावजूद विचारधारा हमर साहित्य पर नहि हैत। विचारधाराके परिप्रेक्ष्य हमरा लगैए हमर चरित्र जे से व्यवहार ओहन करत, लेकिन से व्यवहार करैमे ओकर हम अहाँके नाटकीयता नहि बुझायत। अहाँ कोनो चरित्र लऽ लिअ, प्रतिबद्धता हमरा लए एहि साहित्यके जरूर, लेकिन प्रतिबद्धताके मूल्य पर साहित्यके मूलके हम नहि कहियो समझौता के लिए कोइ नहि कहि सकै छै। जे कोइ कहै छथि हुनका हमरासँ गप करऽ पड़तनि या फेरसँ पढ़ऽ पड़तनि साहित्य। साहित्यक जे मनोदशा छलै, साहित्यकारक जे मनोदशा छलै, से नव नव स्वतंत्रताके एकटा अथी छलैए, तऽ ओ तमाम चीज जे एकटा नियम या या सामाजिक आचरणके तौर पर रेडियो नियंत्रित करै छलै, तकरा ई सब से सरकारीकरण बुझै छलैए। बहुत किछु से छलै हो। सरकारके तऽ सरकार चाही, साहित्यकार जे हरदम प्रतिपक्ष होइ छै से किया? ई सिद्धांत अहाँ बुझू, हमहूँ मानै छी, साहित्यकार कहियो पक्षमे नहि भऽ सकै, वामपंथियो नहि। लेखकके असन्तोष रहै छै प्रबंध अथीसँ, व्यवस्थासँ। व्यवस्थामे किछु ने किछु दोख रहिते छै, पूर्वाग्रह रहै छै, सत्ताके एकटा लुइ रहै छै, ओकर विरोध लड़ै छै लेखक, कवि तकर रहै छै। ओहिठाम ततबा रहै तऽ सरकार विरोध करै छै, तऽ सरकारके दबाव रहै तऽ लोक बेसी सरकारी लेख लिखै आ लोक तैयारो भऽ जाइ छै। जीवनोमे अहाँ सभटा तऽ नहि कऽ सकै छी अपन मोनक, तऽ ओहूठाम आचार संहिता लोकतांत्रिक छै ततेक ठोस छै। आइ एतेक दिन पर हम कहि रहल छी, हमरा लेखनके बड़ा प्रभावित केलक ओ। अहाँ हमरा लेखनमे बहुत दिन नौकर शब्द भेटत अहाँके नहि भेटत साहित्यमे। जब भेटल प्रारम्भमे कि नौकर शब्द जे छै ने, दासी खबास तबास हमरा कतऽ नहि भेटत, से रेडियो कारण रहै, गर्हित रहै, वर्जित रहै, अहाँ नहि बाजि सकै छी। सामाजिक एक रास्तामे ई चीज विभेद करै छै, से हम साहित्यमे ओ आचरण केलियै। विचारधारा जे छै से हमर ओ रहल, ओकर जे केलियै से एक मनुष्यता आओर सामाजिकताके दायरामे, लक्ष्यमे प्रधान हमर व्यक्ति विचार नहि रहल, बल्कि हमर प्रधान रहल जे सामाजिक सन्देशमे तेहन जाय जाहिमे समरसता, जाहिमे एकटा भविष्य, एकटा सम्भावना, एकटा प्रगति रहै। रेडियोवला जे छै से रेडियो लेखन अहाँके भारतीय कार्यक्रम कतेक हम केलियै, 10 साल केलियै। चाहितहुँ तऽ रेडियोके सुविधा छलै, पाइ बचितै आ हमरो से हम अपन किया नहि रचना हम दैतियै। देखो एकमात्र एकटा कहानी हमर लाचारीमे प्रसारित करै छी, सेहो अचानक बाढ़ि पर से फरमाइशी नहि होइ छै, तऽ एक स्टेशन डायरेक्टर हमरा अयला दौड़, एक कहानी कल ब्रॉडकास्ट करनी है कल के भारती में। हम कहे कहानी किसको? कहे नहीं कल, और तुम ही करोगे बाढ़ पर। हम कहे नहीं हम तो जबरदस्ती हो जे अथी उचित वक्ता में पहिल कहानी जे एकमात्र कहानी हम जे 10 वर्ष जे भारती के मालिक के संपादक है तकर रचना एकटा हेतै 10 वर्ष में। रेडियो अनर्गल चीज नहीं करत, आ ओहिमे संजोगसँ हमरा सन लेखक, युवक लेखक, आ तकर ताहि समय विचार बनि चुकल रहै। हम छुच्छे भावुक लेखक नहि रही तखन, हमर एकटा साहित्यके बारेमे धारणा बनि चुकल छल। आ साहित्यक जे मूल साहित्यक धारणा जे छै से कोनो भाषा विशेषके दायरा नहि रहै छै, ओ सम्पूर्ण वैश्विक रहै छै। आ हमरा अन्तर उम्हर ओ सम्पर्क रहै, हम पढ़ियौ अनुवादसँ जे आ सम्पर्क हमर रहै एक से एक विद्वानसँ रहै, तऽ हम जे साहित्य करियै ताहिमे ओकर चुनावके रहै। मिथिला मिहिरोके व्यक्तित्व जे रहै से ओहिमे ओकर रहै जे ओकर प्रतिष्ठा बचेबाक रहै, ओहिमे पूरा ओहोमे सिद्धरस लोकसभ रहथिन, तऽ वएह रहै जे दुनू ठाम यदि भेलै तऽ ओहिठाम लाइसेंसो भेट जाय। मिथिला मिहिरमे जकरा एकटा प्रकाशित भऽ गेल रहै वस्तु ओकरा लोक मानि लै, आ जहिना भारतीमे यदि प्रकाशित प्रसारित भऽ गेल कोनो वस्तु तऽ ओकरो लेखक मानि लै लोक। तऽ ई दूटा समानान्तर दूटा संस्था जकाँ रहै। रेडियो हम अपना तरफसँ मैथिलीके काज करियै, मैथिलीके लोकप्रिय करैमे भारतीय कार्यक्रमके लोक नहि मोजर दै छै, ई अपन लोकके समझ छै। लेकिन जे बतौर भाषा आधुनिक जे नवजागरण छै से मिथिला मिहिरसँ थोड़े छै। मिथिला मिहिर तऽ बौद्धिक लेखकीय भेलै, लेकिन जनसाधारणमे जे छै मैथिली लए आग्रह, मैथिली भारतीय कार्य कान लगा कऽ लोक सुनत एतऽसँ नेपालसँ, से भारतीके देन छै। रेडियोमे बहुत रास प्रतिभाके जे हम अनने छियै से हम कोनो बेईमानी ओकरा ओहिना नहि पास केने छियै। लागल एकर आवाज नहि, एकर गुंजाइश छै, ओकरा हम प्रशिक्षित केने छियै, कारण हम ओही रास्तासँ आयल छी, मेहनत करै छलियै। ककरो यदि लागल ऑडिशनमे पास करबाक छै, पहिने ओकरा तैयार करबौलहुँ। तैँ कहलहुँ जे रेडियोमे या तऽ रेडियोके लिए या साहित्यके लिए हम तेसर किछु नहि काज केलियै। माने भाषोके यदि काज छै तऽ भाषाके काज उग्रतासँ भऽ सकै छै, युद्धसँ भऽ सकै छै, नहि अहाँके स्नेहसँ अहाँके ओकरा विश्वासमे लऽ कऽ करऽ पड़त। जेना भारतके स्वतंत्रता भेटलै ने, ई सब जे ऐश करऽ लगलै तऽ बहुत गोटे, माफ करियै जतेक आन्दोलन किछु गोटे ईमानदारो हेता, नवयुवकके किछु ईमानदार बुझाइए हमरा, ई सब गोटे ऐश करऽ लगलखिन। हमरा गाँवमे एकटा रहै ब्राह्मण रहै, दोकान शुरू केलनि, पढ़ल लिखल नहि, बड नीक परिवारके अथी केलनि, लेकिन पढ़ल लिखल नहि, ओ दोकान शुरू केलनि। ओहि समय दोकान बड्ड चललै आ बड़ा ओ कड़ा दोकानदार भेल। ओ केलखिन, हुनका जे भऽ गेलै दुर्मतिया एहन भेलनि जे सब जते पूँजी छलनि हेँ से सबटा पूँजी बड़का मकान हम बना लेब भव्य, सबटा पूँजियो नष्ट भऽ गेलनि, मकानो ओतेटा नहि बनि सकलनि आ दुर्दिन बैठला ओ। ई हालत भेलै एकरा सबके जे भेट जहन गेल हमरा तऽ मैथिली के काज केलकै सब। तऽ एहि लए हम एतेक लड़लहुँ नेहरूजीसँ लऽ कऽ किनका के पूरा तमाम एहिपर सब अपन श्रेय लै पर, हमरा बहुत घृणा होइए एहि बातसँ। काज करै लए मीडियामे हम अहाँके कहि रहल छी, रेडियोमे एखन समाचार हिन्दी मैथिलीमे किया नहि भेल रहितै? कएटा तथाकथित कार्यकर्ताके हम लिखित कहलियनि, टेलीफोन करनि जे अहाँ एहि प्रकारसँ प्रक्रिया करू, हम मदद करब। हँ सर ठीक कहलियै, नहि भाषाके काज करियौ अहाँ, नहि ओहिमे गोष्ठी कऽ रहल छी ओहि नामपर। आब बहुत अकादमी भऽ गेलै, ओ अपन सब अपन अपन संस्था बना लेलक, ओहिमे अपन ओकर अथीसँ सहयोगितासँ अपन मंच कऽ रहल है सबके वार्ताकार। एतेक सरलीकरण साहित्यके थोड़े होइ छै, साहित्योके सएह मूल्य छै, लेकिन सरलीकरण जे छै अहाँ साग पात बना देबै साहित्यके भाषाके। अष्टम सूचीमे अधिकार भेटलै मैथिलीके, बेसी गोटे ओकर अपन अथी कयल धेलके से अपन दाम लेबऽ लगलखिन, यशस्वी पूजबऽ लगलखिन। पुरना पीढ़ीके त्याग जे रहै, किरण जी किरण जीके छलनि, सुमन जी इत्यादिके, अमर जी ओहि समयके छलै, मणिपद्म इत्यादिके जे छलनि हमरा देखल अइ, ओसब सत्ते मैथिलीके संघर्ष करै छलखिन हेँ। आ हिनका सबके बनल बनाओल एकटा बाट भेट गेल आ सराटा लगा रहल छियै, से थोड़े होइ छै। नहि से कहलहुँ जे ओ सब ई मनस्थिति छै, ई कोनो मैथिलीएमे नहि छै। हँ ई कहब आवश्यक अइ, एकटा वैश्विक प्रवृत्ति जकाँ भऽ गेलै, सबठाम देखियौ गिरावट जे छै। तैँ हम बेर बेर कहै छी पुरस्कारमे अहाँसब धन नहि दियौ, सम्मानता दियौ, मेमोन्टे सब ततबा भव्य दियौ जे लोक देखनुक होइ, ओहीमे अहाँ दाम लगा लियौ 4 लाख टाका, लेकिन राशि रूपमे नहि दियौ, नहि तऽ ओहि लए युद्ध होइत रहतै। एखन आब आम जते आबादी छै ने ताहि हिसाबसँ बुझाइ छै बेसी, लेकिन कोनो एहन नहि छै, तथापि छै बेसी। एहि कारण जे कहब किया, पहिने बहुत रास अवरोध छलै, माने हम लिखै छी तऽ जतेक लिखलहुँ सभटा प्रकाशित भेल, तैँ तत्वतः कोनो खास नहि। स्वतंत्र लेखक जे छै से स्वतंत्र लेखक लए सब दिन समस्या छै, ओ रेडियो रहऽ या ई रहऽ। ताहि रूपमे कहलहुँ जे ईसब सभटा जे छलै से सभटा समय जे छै से खाली मात्राके भेद भेलै। चूँकि आब आबादी बढ़ि गेल, आब की जे कोनो आसान हमरा सबके सम्पादक होइ छलै, एकटा महाद्वार होइ छलैए, ओकरा टपऽ पड़ै छलैए, ततेक महात्म रहै ओकर। की कारण रहै? छपब कठिन रहै, रचनाके गुणवत्ताके अथी रहै। आब अपना हाथमे फेसबुक अपना हाथमे अइ ने, छपि रहल लोक। हमरा लोकनि एखनो जे दै छियै जे गुरुके स्मरण करै छियै, सच बुझू तऽ जे हँसे कहीं हँसी नहि हुए हुए, कहीं बहुत दुर्बलता रहै, औसत भऽ सकै छै, से हमरा लोक माफ करत। आब हम बूढ़ भऽ गेलहुँ, जीवित छी तऽ हमरा किछु करबाक अइ, लेकिन हास्यास्पद नहि होइ हम, से एखनो रहैए चिन्ता। लेकिन लिखै छी नियमित हम, से नवका सबके नहि छै रोज। ओ लिखै छै, ओकरा लगै छै जे मने एकदम ई लैंडमार्क छै, ई मील का पत्थर छै। लेकिन अहाँ सत्य पूछी तऽ कोनो कोनो कोन प्रकारके उल्लेखनीय की भऽ छै, कोनो विधा अहाँ लऽ लिअ, पारम्परे सबटा चलि रहल छै। ताहि अर्थमे कहलहुँ जे भाषाके नाम पर, एहिके नाम पर ईमानदारीके ततेक अभाव भऽ गेलै, त्याग निष्ठाके अपन अवसर सबके चाही। आब हमर सब ओहि नैतिकतामे आयल छलियै। एहन एहन लेखकके देखने छियनि, बहुत जल्दबाजी छै, से युगक धर्म कहि सकै छी। लेकिन तखन युगक धर्म तऽ हमरो सब समय छलैए जे गारि दऽ देब कोनो ज्येष्ठ लेखकके उत्पन्न से कए गोटे ओहि लऽ कऽ लेखक भेल छलाह, लेकिन मरि गेला। विरोधे करब जे छै अपनासँ अग्रजके विरोध, हमरा ओतेक अग्रज सब हमरा दबा विरोध केलनि, तखन तऽ हम विरोधे नहि केलियनि शिष्टाचारके नाम पर। अलग जे कदाचित सोचबाक चाही, इहो तऽ विद्वान आदमी छथि, किया हमरा साहित्य बना ठीक छै सही लेलहुँ। आब जे छै से अहाँके अहाँ एकटा मुनासिबो बात यदि ओकरा प्रिय नहि लगतै तऽ अहाँके अथी कऽ देत। व्यवहारसँ कोइ व्यवहारो जे छै से साहित्यकारके साहित्य व्यवहार छै, ई नहि आचरण नहि। तऽ अहाँ साहित्य यदि श्रेष्ठतर लिखबै तऽ अनेरे अहाँ स्थापित रहब, आ से नहि लिखबै तऽ अहाँ खाली खारिज कयलासँ नहि हैत। हमरा सबके समयमे से नहि छलै, बहुत छलै। हमरा लोकनि अनामा पहिल बेर विद्रोहके पत्रिका अनामा, पहिल अनामा हमरा लोकनिके निकालने रही कालपुरुष नामसँ, नवलेखन पत्रिका कॉप हमरा लोकनि सहकारितासँ निकालने रही। 25-25 टका देने रही 4 गोटे, 88 कि 89 रुपैआमे एक अंक 5 सएके निकलल रहै। पहिल बेर पत्रिकामे चेतनाके मंच पर हमरा लोकनि बेचने छी। नवाचारके गप कहै छै हमरा लोकनि, जे एक्टिविस्टके काज जे कहै छै जे ओहिठाम बेचऽ नहि दैत लोक। पहिल बेर एकटा छोट छिन टेबुल लऽ कऽ हमरा लोकनि एहिठाम लागल छी आ पत्रिका बेचने छी। तकर बाद ग्रन्थालय ईसब लागऽ लगलै, स्टॉल लागऽ लगलै, ओहूमे प्रयोगे केलियै हमरा लोकनि। संग पुरान भऽ गेलहुँ, कलमे संगे पुरान भऽ गेलहुँ, हम तऽ फेर जवान भऽ गेलहुँ। कलमे संग पुरान भऽ गेलहुँ, फेर हम तऽ फेर जवान भऽ गेलहुँ। रातिक तऽ रखबार जजा तक, रातिक तऽ रखबार जजा तक, गाछी बाध मचान भऽ गेलहुँ। समयक दोखे बा विकासमे कमला रही बलान भऽ गेलहुँ। अपनो बस्ती कम चिन्हैए, अपनो बस्ती कम चिन्हैए, पोथीमे जहान भऽ गेलहुँ। बीतल दुर्घट समय तेहन जे लोक रही हैवान भऽ गेलहुँ। बीतल तेहन दुर्घट समय जे लोक रही हैवान भऽ गेलहुँ। भेल हृदयमे बहुत कचोटो, सबसँ जे अनजान भऽ गेलहुँ। आ परिचयके जकरा जे आब तऽ कोइ नहि चिन्है। छूटल देश तऽ बहुत दुःख भेल, छूटल देश तऽ बहुत दुःख भेल, भरि देशक संतान भऽ गेलहुँ। ये वस्तु तऽ हरेक लेखकके बुझि पड़ि रहैत हेतै, हमरो अइ या अपना दऽ हम जिम्मेदारीसँ कहै छी, हमरा जे जे अपन सर्वश्रेष्ठ जे लेखक छलै से किछु तेहन भेलै जे कहब रहि गेल। छलै हमरा जे एकटा एकटा अन्ततः एकटा एहन लिख कऽ जैतहुँ, एकटा होइ छै जे पहिल बेर होइतै ओ लिखब, विधागत रूपसँ की होइतै से तऽ नहि हम कहब विधो, लेकिन ओ कंटेंट वाइज, अपन स्वरूप वाइज, अपन सन्देश वाइज, शिल्प शैली जतेक व्यग्रता होइ छै, पूरा हमर अनुभव जीवनक अनुभवक जे निचोड़ छै किछु ताहि रूपमे पुस्तकाकार भऽ सकतै जे गेलाके बाद लगितै जे हँ एकटा जाइत जाइत ई एकटा कऽ गेला गुंजन जी। नीक कविके हरदम संकट रहतै, यशस्वितासँ दूर रहऽ पड़तै, साधक जकाँ रहऽ पड़तै, आ एकटा नीक कम्युनिस्टके, एकटा पक्का कम्युनिस्टके से ऋषि जकाँ रहऽ पड़तै। ऋषि एकटा हमरा वएह संकल्पना अइ, आ से भी कोनो एकटा समय औतै जे मनुष्यताके जकर जरूरत छै, जे समय समय सामाजिक परिवर्तन हेतै, दुनिया बदलतै। आब कौलका गाँवके दुर्गा स्थान गेल रही हम, एकटा अथीके फोटो खिंचलियै, एकटा ओकरा अथी करै लए, एतनीटा बच्चा जीविका एकटा अथीके घुपचुपके दोकान कऽ रहल है, खींच तऽ लेलियै 4-5 टाका लेलियै। आ जहन हम फोटो सब देखैत दूटा एकटा नंग धरंग बच्चा, हम अहाँके केना गेल हमरा एतबा नंग धरंग एकटा टुकुर टुकुर तकैत आशामे। आब हमरा हमरा धिक्कारलहुँ अपना, जाहि हम फोटो खिचेबै, एकरा नहि देखल हमरा। तऽ जीवनके वास्तविकता छै। बड़ा माफ करै जाउ, ई भऽ जाइ छै। मने लेखकके लेखकके ई से जे अथी करऽ पड़ै छै, मने धिकारलहुँ एहि दुआरे जे ओकरा जे हम अथी केलियै, ओहि दुनू बच्चा लए हमरा किछु किछो तऽ करबाक चाही छलै, मधुरे खुएबाक चाही छलै। हम फोटोमे बनल रहि गेलहुँ, हमरा देखायल किया नहि ई? मतलब एक प्रकारके हम, माने एक प्रकारके हम बेईमानी भऽ गेल हमरा बुते। ताकि कहियो हमरा तऽ नहि जायब शहरमे, मिथिलेमे भेटब हम गामे कोनो घरमे। आशा अछि जे आजुक व्यक्तित्वक विचार अपने सबके जरूर प्रभावित करत। सरोकार एहि कार्यक्रम के मादे एकटा नव विचार अपने सबके सोझा प्रस्तुत करबाक प्रयास भरि कऽ रहल अछि। अपने लोकनिसँ सामाजिक जिम्मेदारी निर्वाह करबाक आग्रह। कार्यक्रम के शेयर करू जाहिसँ जनमानस तक पहुँच सकी। पुनः भेटब एकटा नव व्यक्तित्वक संग। सबके प्रणाम।